गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आइ एकटा वीडियो दै छी जे एहिबेर लोकसब जितिया टेकू। जिनकर सबके बच्चा भेल छनि, छोटो छनि बड़को छनि, चाहे बेटा छनि चाहे बेटी छनि, एहिबेर जे जितिया टेकब तऽ एहिबेर सनके शुभ मुहूर्त कहियो नहि छलै। बड़ी बलमान दिनपर जितिया भऽ रहल अइ, तऽ अपने सब जे टेकऽवाली छी ई सब जितिया जरूर टेक लिअ। एहिबेर जितियाके मुहूर्त बड्ड नीक दिनपर अइ। शनि जे छथिन से सूर्यक पुत्र छथिन आओर जितवाहनो सूर्यक पुत्र छथिन, तऽ दुनूके जे छनि एहिबेर मिलान छनि। आओर एहिबेर सूर्य बड्ड प्रसन्न छथिन, ताहि लऽ कऽ अहाँसब ई जितिया टेकू। आओर ई मत सोचब जे एहिबेर टेकलहुँ हँ एहिबेर 5 बजे पारन छै, तऽ अहाँके नीक दिनपर टेकऽके अइ ने, सन्तानके लेल तऽ नीक दिनपर टेकबै ने। तऽ एहिबेर अहाँ जितिया टेकू। सास छै तऽ सासके सामनेमे बड्ड नीक जितिया होइ छै, खरजितिया होइ छै। लोक कहै छै कि खरजितिया केने छऽ, तऽ खरजितिया होइ छै। तऽ जितिया एहिबेर टेकू। आओर जितिया जे टेकब बौआ तऽ नव साड़ी पहिर कऽ अङ्गूठन करब, नव साड़ी पहिर कऽ कथा सुनब। आओर माछ मांस खाइ छी तऽ नहाय खायके दिन मड़ुआ माछ जरूर खा लेब, नूनीके साग घेराके तरकारी जरूर खा लेब। नहि खाइ छी माछ मांस तऽ तोरीके तरकारी घेराके तरकारी खा लेब जरूर कहि कऽ। आ जितिया टेकू, नूनीके सागो खा लेब। आ नहि जे माछ मांस खाइ छी तकरा लेल तऽ ई नियमे छै खायके, कोनो दिक्कत नहि छै, खाइए लेब अहाँसभ। आर जितिया टेकू। मड़ुआ माछके सेहो बहुत महत्व देने छै जितवाहनके पूजामे, जिबिते छथिन। आ जितिया जे बनायब, आब जए टा सन्तान अइ तए टा लोक जितिया बनबै छै, गरामे पहिरै छै। जितिया बना लेब आ कथा सुनिकऽ गङ्गाजलसँ धो कऽ कथा, गङ्गाजल जायब जे कथा सुनऽ लए तऽ पहिले गङ्गाजलसँ जितियाके धो लेब, गथबा लेने रहब, कथा लगमे लऽ जायब, ओहिठमनसँ सुनिकऽ तखन जितिया धारण कऽ लेब। नहि रहत सोनाके जितिया तऽ डोरोके बिकाइत रहै छै, रेशमोके बिकाइ छै, सेहो कीन कऽ अपन कथा सुनिकऽ पहिर लेब। आ जितिया तऽ एहिबेर टेकिए लिअ कि टेकिए लिअ। जितियाके बड्ड नीक दिन छै, एहन फेर नहि भेटत। ई बहुत दिनके बाद आयल यऽ, 10-12 सालके बाद ई आयल यऽ मुहूर्त। तऽ एहि मुहूर्तमे जे अहाँ हथनी नक्षत्रमे जितिया करब तऽ एहि जितियाके बड्ड महत्व छै। तऽ अपने सबके जितिया करऽके लेल जे पहिला पहिला बेर टेकब तकरा लेल बड्ड नीक मुहूर्त अइ। अहाँ सब जितिया जरूर टेकू बौआ, आ जरूर करू। 2022के जितिया नामी जितिया अइ, जितवाहनके जे पूजा करब से नामी जितिया अइ। आ सास जे रहत तऽ अहाँ जे उठायब जितिया तऽ अहाँ खाली चिल्हो सियारोके चढ़ायब तेल खरी आर जितवाहनके। सास मरि गेल रहत तब चिल्हो सियारोके चढ़ायब, जितवाहनके चढ़ायब, अपन जतेक पितृ अइ तकरा सबके चढ़ा देब, सासके चढ़ा देब। आओर माय जीवित रहत तऽ मायके नहि चढ़ायब, सासके खाली चढ़ा कऽ पितृके, अजिया सासुके, परजिया सासुके, अपना सासुके चढ़ा लेब ननिया सासु तरफसँ। आओर तकर बाद अहाँ जितिया उठा लेब। अहाँ जितिया उठायब तऽ नहाय खाय दिन अपन सबचीज बना कऽ खा पी लेब, तखन जितिया उठायब। नहाय खाय दिन नव साड़ी नहियो पहिरब तऽ नहियो पहिरब, अङ्गूठन कालमे पहिर लेब आओर खोलि लेब फेरो। आओर फेर कथा सुनऽ जायब तऽ नव साड़ी पहिर लेब, नव लहठी नव साड़ी सब पहिर लेब। तऽ अपने सबके ई जितियाके वीडियो देलहुँ हँ जे जितिया नव नव उठेथिन हुनका सबके लेल आओर करब। एहिमे एकटा आरो बात कहै छी, जे प्रेगनेन्ट छी तऽ जितिया उठा लेने छी तऽ कैये लेब, आओर नहि उठेने छी तऽ प्रेगनेन्टके नहि कहब जितिया उठाबऽ लए। जिनका बच्चा छनि पेटमे से जितिया अइ बेर नहि उठेथिन, उठा लेने छथिन से तऽ करबे करथिन, आओर जे नहि उठेने छथिन से नहि करथिन। महीना भेल रहतनि, नहाय खायके दिन पानिमे दोष छनि, नहाय खायके दिन अहाँके माथ मिरा जायत तऽ अहाँ जितिया कऽ लेब। आ नहि जितिया तऽ करबे करब, लेकिन चढ़ाबऽके बात रहतै तऽ अहाँ दोसर जे रहतै चढ़बैत तऽ अहाँ चढ़ा लेब ओहिठमन, कहबै कि हमरो साथी अहाँ चढ़ा दियौ। ओहि दिन माथ रहत मिरा गेल, तीनो दिन रहत भऽ गेल तऽ माथ मीर कऽ अहाँ चढ़ा सकै छी। 3 दिन नहि रहत भेल तऽ माथ मीर कऽ अहाँ चढ़ा नहि सकै छी। कथा सुनऽ अहाँ जायब, सुखल चीजमे दोष नहि छै, पानिवला चीजमे दोष छै, सुखल चीजमे दोष नहि छै। चूड़ो दही अहाँ चढ़बा देब, कैला साल भरिके ई पाबनि छै। चूड़ो दही अहाँ दोसरसँ चढ़बा देब, तेलो तेलो खरी दोसरसँ चढ़बा देब, अहाँ अपना बच्चाके नामसँ अपना नामसँ चढ़बा लेब। आर चूड़ो दही चढ़बा देब दोसरके नामसँ। पितराइनके लेल तऽ कहबे केलहुँ जे खुआइए लेब, जे सास मरि गेल हैत तऽ छोड़ऽके नाम नहि लेब, जरूर खुआ लेब। तऽ अहाँ सबके जितियाके जे छै जे टेकथिन अइबेर तिनकर सबके बता देलियनि हँ। लहठियो बदलि लेब, चूड़ियो बदलि लेब, सात श्रृंगार कऽ लेब, जितिया करब। तऽ अहाँ सबके नीक लागत एहि वीडियोमे तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।